गुरु नानक देव जी के जन्मदिन पर गुरु पूरब मनायल जाइ छै। प्रकाश पर्व एकरा सेहो कहै छै। एहि दिन गुरुद्वाराके सजायल जाइ छै आर भोरे भोरे 5 बजेमे प्रभात फेरी लगायल जाइ छै। लोग पूरा नगरमे घूमै छै आर फेर गुरुद्वारामे जाकऽ कीर्तन पाठ से सब करै छै। गुरु नानक देव जी के बारेमे बहुत रास खिस्सा छनि। गुरु नानक देव जी के पहिले जन्म सुनि लिअ। हुनकर जन्म भेल रहनि कार्तिक पूर्णिमाके दिन, तैँ कार्तिक पूर्णिमाके दिन सबगोटा गुरु नानक देव जी के जयन्ती मनबै छथिन, कियाकि ओही दिन हुनकर जन्म भेल रहनि। गुरु नानक देव जी के जन्म कार्तिक पूर्णिमा के 1469 में भेल रहनि राय भोई तलवंडी में, जे कि ओ ई स्थान अखन पाकिस्तान में छै। गुरु नानक जी बचपनेसँ, बच्चेसँ ओ बड़ा अथी आध्यात्म प्रवृत्तिके छलखिन हेँ। ओ दोसरके मदद बहुत करै छलखिन हेँ। तऽ हुनका बारेमे 2-3 टा खिस्सा बहुत प्रचलित छै, तऽ हम वएह खिस्सा सुनायब। जे खिस्सा हम सुना रहल छी ई पूर्णतः सुनल सुनायल छै, लेकिन किछु ने किछु एहि सब खिस्सासँ सीख भेटैया, तैँ हम ई खिस्सा अहाँ सबके सुना रहल छी। एक बेर गुरु नानक जी जखन ओ आब कनिक बाल्यावस्थासँ पैघ भेलखिन, किशोरावस्था कनिक युवावस्थामे पहुँचलखिन, तऽ हुनकर जे पप्पा छलखिन हेँ से हुनका किछु पैसा देलखिन आ कहलखिन कि कोनो अहाँ कार्य शुरू करू जाहिसँ कि अहाँ जीवन यापन कऽ सकै छी। कहलखिन कि एहन काज करू जाहिमे अहाँके मुनाफा हुए, प्रॉफिट हुए, अहाँ कमायब तखन ने सब किछु, तखन अपन जीवन यापन कऽ सकब। पैसा लऽ कऽ गेलखिन, बाजार दिस गेलखिन। रास्तामे देखलखिन 3-4 टा साधु जे छथिन से ध्यान कऽ रहल छलखिन, मेडिटेशन। गुरु नानक जी देखलखिन, किछु सोचलखिन आर ओ की केलखिन कि ओ जते पैसा रहै ओ जाकऽ ओकर फल फूल कीन कऽ ओ सबटा साधुके दऽ देलखिन, खुआ देलखिन। ओ साधु सब बहुत दिनसँ किछु खेने नहि रहथिन। ओ साधु संत हुनका खूब आशीर्वाद देलखिन। गुरु नानक जी कऽ कऽ ओकर बाद ओ अपन घर वापस एलखिन। तऽ हुनकर पप्पा कहलखिन कि जे की केलहुँ पैसा? तऽ कहलखिन हम तऽ ओ अथीमे खर्च कऽ देलहुँ। तऽ हुनका कनिक तामस चढ़लनि, अहाँ एना खर्च कऽ देलहुँ तऽ बताउ कोना काज चलत? तऽ ओ कहलखिन गुरु नानक जी बड़ा स्थिरसँ, अहाँ तऽ कहै छलहुँ कि जो एहने काज करब जाहिमे कि अहाँके कोनो मुनाफा हुए। साधु संत जे कि एतेक ध्यान करै छथि, हुनकर सेवा यदि हम केलहुँ तऽ बताउ हम तऽ मुनाफे कमेलहुँ ने, कतेक आशीर्वाद हमरा भेटल। तऽ हुनकर जे पिताजी रहथिन, पप्पा रहथिन, हुनका गला लगा लेलखिन। ओ हमेशा सोचै छलखिन हँ दोसरके मदद केनाइ। एनाहिए एकटा आओर खिस्सा छै। एक बेर गुरु नानक देव जी के अपन जतेक हुनकर वचन रहनि, वाणी रहनि, ओहि सबके कारण ओ बहुत प्रसिद्ध छलखिन हेँ सब जगह। एक बेर एनाहिए चलैत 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 कोनो गाम एलखिन। हुनकर ओ एकटा ओतऽ भक्त रहनि। ओ सुनलकै कि अच्छा ई आबि रहल छथि एतऽ, तऽ ओ दौड़ल दौड़ल गेल आ कहलखिन आइ राति अहाँ हमरे झोपड़ीमे रहब। ओकर छोट सनके एकटा किसान रहै। तऽ गुरु नानक देव जी कहलखिन कि ठीक है, हम अहीं लगमे रहब। गेलखिन ओकरा लगमे। ओ ओकरा लगमे एतेक सामान नहि रहै, बस रोटी टा रहै। तऽ ओ अपन कहलखिन कि ओ अपन रोटी, अपनो रोटी खेलक आ गुरु नानक देव जीके सेहो वएह सुखायल रोटी देलकनि। ओही गाममे एकटा आओर रहै, एकटा सेठ रहै। ओ सेठ बड्ड पैसा कमाबै छलैए, लेकिन ओ सेठ गलत तरीकासँ पैसा कमाबै छलै। जेनाकि गरीब किसानके कनिक मार पिटाइ कऽ कऽ, ककरोसँ जबरदस्ती छीन कऽ, गुस्सासँ चिल्ला कऽ, गलत गलत तरीकासँ ओ पैसा कमाबै छलैए। ओकरो पता चललै कि गुरु नानक देव जी तऽ ओहि किसानके घरमे छथिन। तऽ ओ कहलकै कि जे पूछऽ गेलनि कि गुरु नानक देव जी अहाँ हमरा एहिठाम चलू। तऽ गुरु नानक देव जी मना कऽ देलखिन। तखन फेर ओ जे अथी रहै, जे धनी किसान रहै, जकरा बड्ड घमण्ड रहै, पैसा रहै, ओ कहलकै अहाँ ई एकरा एहि किसानके घरमे रहि सकै छी, आर धनी सेठ कहलकै अहाँ हमरा घरमे किया नहि रहि सकै छी? तऽ गुरु नानक देव जी बहुत स्थिरसँ कहलखिन ई जे कमा कऽ आ जे अन्न किनलक, अन्न मने अनाज, रोटी जे किनलक से एकदम अथी छै, ईमानदारीसँ छै, कोनो छल प्रपञ्च नहि छै, एकर मेहनतके कमाइ छै। लेकिन अहाँ जे कमेलहुँ हेँ ताहिमे कतेक गोटाके ओहिमे दुःख लेलहुँ हेँ, कतेक गोटाके अहाँ कष्ट देलियैए। एकदम ईमानदारीसँ ओ पैसा कमायल नहि छै, ओ लालचसँ पैसा कमायल अछि, ओ जबरदस्तीके पैसा कमायल अछि, ओ ककरो दुःखके पैसा अहाँ जबरदस्ती कमेलहुँ हेँ। तऽ फेर ओ धनी सेठ जे रहै तकरा कहलकै ई बातके की सबूत कि ओकर रोटीमे जे छै से ईमानदारी छै आ हमर रोटीमे ईमानदारी नहि अछि। तऽ गुरु नानक देव जी, एना लोक कहै छै कि गुरु नानक देव जी की कहलखिन, एकटा रोटी उठेलखिन ओ गरीब किसानवला आ दोसर उठेलखिन ओ धनी सेठवला। ओकर जे खेनाइ सब रहै, पकवान सब रहै खूब नीक बढ़िआँ बढ़िआँ, दुनूके एक एक हाथमे लेलखिन। तऽ जखन ओ जे छोट किसान रहै, गरीब किसान रहै, तकर जे रोटी दबेलखिन ओहिमे सँ दूध निकलऽ लगलै, आ जे दोसर किसानके धनी सेठके खेनाइ जखन ओकरा दबेलखिन, अपन हाथमे पूरा लऽ कऽ ओकरा निचोड़लखिन, तऽ ओहिमे सँ कीड़ा मकोड़ा बहुत रास खराब चीज सब ओहिमे सँ निकलऽ लगलै। ओ जे रहै धनी सेठ, ओकर आँखि खुलि गेलै कि जे हम सहीमे गलत काज कऽ रहल छलहुँ। ओ हुनका पैर पकड़ि लेलकनि आर कहलखिन कि जे आब हम हमेशा नीक रस्तापर चलब। तऽ एहिसँ की सीख भेटल कि हमेशा बढ़िआँ काज कऽ कऽ अन्न कमाबी। यदि नीक दृष्टिकोणसँ, नीक विचारसँ यदि अन्न कमायल रहतै आ वएह अन्न अपना सब ग्रहण करब तऽ हमेशा ओ अपना सबके आशीर्वादे देत। बढ़िआँ लागल दोसर खिस्सा? अब जल्दीसँ सुनि लिअ तेसर खिस्सा। एक बेर एनाहिए गुरु नानक देव जी चलैत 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 एकदम, अहाँ सब देखने छियै भारतके मैप, ओहिमे कश्मीर छै, ओकरो ऊपरमे छै एकटा लेह लद्दाख। ओ एकदम पहाड़ी दिस चलि गेलखिन, एकदम बर्फ दिस ओतऽ गेलखिन। तऽ ओतऽ ओ अपन ध्यान करऽ लगलखिन। ओही इलाकामे एकटा राक्षस सेहो रहै छलैए। ओ राक्षस जे छलैए से बहुत तंग करै छलै। जे अगल बगल गाँवके लोकसब रहै ओ सबके तंग करैत रहै छलैए, सब तबाह रहै छलैए ओकरासँ, लेकिन केओ किछु नहि बजै छलैए। राक्षस रहै ओ तऽ बहुत पावरफुल रहै। तऽ ओ की केलकै, ओ सबके पता चललै कि गुरु नानक देव जी एलखिन हेँ, सब हुनकासँ भेँट घाँट करै लए एलै। ओ राक्षस देखलकै कि अच्छा ई गुरु नानक देव जी एलथि हेँ, ई जरूर किछु करता, इनका तंग करै छी हम। तऽ ओ जखन तपस्या करै छलखिन, ध्यान करै छलखिन हेँ, तऽ राक्षस की केलखिन, एकटा बड़का टाके चट्टान हुनका देहपर खसबऽ लगलनि। तऽ ओ जखन खसा देलखिन, हुनका देहपर जे खसलनि तऽ ओ चट्टान की बनि गेलै, मोमके बनि गेलै, वैक्सके बनि गेलै, हुनका किछु नहि भेलनि। आ वएह चट्टान फेर ओ कहलकै कि जे अच्छा हिनका तऽ किछु नहि भेलनि। ओ दोसर चट्टान अनलक। ओ चट्टान जे ओ खसबऽ लगलै ने हुनकर देहपर, तऽ ओकरा अपने देहपर खसि पड़लै। तऽ ओकरा भेलै आब तऽ हम गेलहुँ, ई चट्टान हमरा देहपर, ई पाथर एतेटा खसत, आब तऽ हम चलि गेलहुँ। लेकिन की भेलै पता अइ, ओ चट्टान ओकरो चोट नहि केलकै, ओहो वैक्स बनि गेलै, मोम बनि गेलै, ककरो चोट नहि लगलै। राक्षस एकदम आश्चर्यचकित भऽ गेल, बहुत सरप्राइज भऽ गेल, अरे ई की भऽ गेलै। तखन ओकरा ओ दौड़ल दौड़ल गेल आर गुरु नानक देव जीके पैर पकड़लकनि आ हुनकासँ माफी मङ्गलकनि, कहलखिन आब हम ककरो तंग नहि करब। तऽ गुरु नानक देव जी कहलखिन कि अहाँ यदि एक ककरो पर विश्वास रखै छियै, ककरो पर भरोसा रखै छियै, ओकरा मोन पाड़ै छियै, तऽ अहाँके कखनो अहित नहि हैत। तैँ ककरो गलत नहि सोचैके चाही, अहाँके कहियो गलत नहि हैत। तऽ ओ हमेशा कानऽ लगलै आर ओ कहलखिन अहाँ हमरा अपन भक्त बना लिअ। तऽ कहै छै कि अखनो ओहि लेह लगमे एकटा एहन मन्दिर छै, गुरुद्वारा छै, जे ओ मोमके शेपके जे बनि गेलै, जखन हुनकर देहपर ओ पाथर खसल रहनि तऽ ओ आकारके अखनो एकटा पाथर ओतऽ राखल छै। तऽ जे सब खिस्सा हम सुनेलहुँ, जतेक सुनल छै सब जगह, हम एहि खिस्साके ओनाहिए सुनेलहुँ हेँ। महात्मा संत छथिन, हुनकर सबके वचन वाणीके हमेशा फॉलो करैके चाहिए। सही मायनेमे वएह छै जयन्ती। तऽ ओ हमेशा कहै छलखिन हेँ कि सबके बराबर सम्मान करी, सब लोकके, हर तरहके लोकके हमेशा आदर करी, सम्मान करी। परिस्थिति कतबो खराब भऽ जाय, मोन नहि अपन विचलित करू, हमेशा रास्ता जरूर निकलत। तऽ गुरु नानक जयन्ती पर विशेष एतबे। चलै छी, फेर कोनो खिस्सा लऽ कऽ आयब।